नहि गेबारनी जकाँ बुझा रहल छी। मन तऽ होइ छै ताकिते रही। हमरा गाँव नया गेबारनी, आखिर एकरा देखऽ पड़तै के छी नीक ढङ्गसँ। अच्छा ही बाधमे तऽ हमहूँ नहि रहै छियै, भए जेतै ने ग, हमहूँ जाइ छियै ओन्ने, देखबै, गपशप हेतै, करबै केना की होइ छै। ई छौड़ा के छै तखनीसँ हमर दिसन टुकुर टुकुर ताकै छै? जा देतऽ हमरा, देखै छियै एक बेर। देखै छियै उठिके हमरे दिशा आबै छै। के छियै ई? हम तऽ चिन्है नहि छियै एकरा। डरो होइ छै आब हमरा, की कहतै नहि कहतै। बहुत बढ़िआँ। दीदीके तखनिएसँ कहै छलियै हम नहि जेबै गाय चराबै, कोने कोने चराबै छै, नहि चराबै छै, हमरा देखल नहि छै। आ ई कोन छौड़ा छै, तखनिएसँ हमरा देखैके देखे करै छै। गेबारनी एने तऽ सुनू ने। भेल की कहै छी? एना आउ ने। फर्स्टे गाय लए के एलियै अहाँ बिस्टा भैयाके साइर छियै अहाँ? हँ, नहि देखने रहियै की? ए विवाह भए गेल यऽ? नहि भेल छै। किया से? नहि, सएह कहलियै। ई परती सेटा हमही ठीका लेने रहियै। चलू ने बाबा, बैठ कऽ बातचीत करबै। नहि, एतै ठीक छै। एतऽ रौदमे बड़े बढ़िआँ लगैए। लागै छै। घाम बेसी घामि जेबै ने तऽ दुबला पतला भए जेबै। चलू ने, जाइ छियै छाहरिमे, एक बेर बैठ कऽ बात करबै तऽ की लागैए? बुझै तऽ लियौ, छियै चलू, की एखन कहै छी? रहबे करबै, गाय चरेबै, हमरो एहि सबमे आबऽ पड़तै। आउ ने। की कहै छियै? सुनू हमे ने। 5 मिनट मात्रे बैठ यौ। सुनू ने, बैठू ने, की बैठै छियै? बैठू ने अहाँ, हम 5 मिनटसँ फाजिल नहि बैठ हम से कहि दै छी। अरे बाबा, एना एतेक अथी करेंट जकाँ जे छै जे कोइ लड़की नहि हमरा इधर एना करेंट मारल। की कहै छियै, कहू ने। कहै छी बैठू ने, गपशप हेतै, चलि जायब। गाय चरैए, हमहूँ एतऽ जिरायबै तऽ अहाँके की होइए? बैठू ने, नहि कुछो कहत भैया, हम छियै ने, अहाँ कथी लए टेंशन लै छी? देखते कोइ देखते आ कहि देतै हमर दीदी बिना देखे हमरा नहि तऽ कहि मारतै? देतै, कथी कहि देतै? कहि देबै जे अहाँके दीदीके कहबै ने, अहाँके दियर रहब, कहलकै एहिना बैठू, नीक बेजा गपशप हुअ लगलै, तऽ की भए गेलै? हँ, हमरा बोलतै तऽ अहीँके ढेस। कोइ नहि बोलतै, आउ बैठू। हँ, बोलू, की कहै छियै? बोलू ने। की नाम भेल? तऽ एना किया करै छियै? बढ़िआँसँ पूछि नहि सकै छियै? तऽ ई लगाबै छी तऽ आओर बढ़िआँ ने भेलै। हमर नाम विराटनगर वाली छी। आहा, विराटनगर वाली। पढ़ै छियै अहाँ? नहि पढ़ै छी। नहि पढ़ै छियै? झुमका अहाँके बड़ा सुन्दर लगैए। सुनू ने। हँ, बोलू ने, की कहै छी? अहाँके लेकिन साज बाज जे देखै छियै ने तऽ मन हैरान भऽ जाइए। ओहिना लगै छै झूठो। कए दिन रहबै? चलि जेबै काल्हि बिहान। हे, 2 दिन रहू ने। दीदी की कहैए, चलि जाइ लए? नहि कहै छै, घरमे काम नहि छै। तऽ अहूठिना तऽ कामे होइ छै ने, गाय चराबै छियै, बुलै घूमै छियै, साथी संगवा गामके रीति रिवाज एक दोसरसँ मिलै जुलै छै, तऽ ई काम नहि भेलै की? एते कोनो काम नहि छै। जेबै घर, मम्मी फोन करने छलै, बोलै छलै। केस अहाँके एतेक नमहर नमहर यऽ ने। राखने छियै तऽ नहि रहतै यौ? इएह बोलै लए बोलेलियै, बैठलियै एते। आओर की कहब, लड़का लड़की जब एक दोसर नजदीक बैठे छै तऽ आओर की सब होइ छै जएह सब हेतै सएह ने करब अहाँ संगे। आओर कोनो बात नहि भए सकै छै? सुनू हमरा हमरा अहाँ बड़ी मन पड़ै छै। हँसै छी ने अहाँ तऽ हमरा तऽ ई बुझाइ एकदम मनमे गुदगुदी लागल। सुनू ने। बोलू ने। बियाह करबै अहाँ कि अखन नहि करबै? नहि करबै हम नहि करबै। मम्मी पापा जहिया करि देतै तहिया करबै की। एह आदमीके अपनो मन रहै छै ने जे करी कि नहि करी। अहाँके लेल बहुत सुन्दर लड़का हम मनमे सोचिके राखने छी। यहाँ किया सोचबै किया ताकबै, हमरा गार्जियन नहि छै की? हमरा अहाँके गाममे छियै, आयल छियै एहिठिन, देखलहुँ अहाँके बोली बानी विचार बड़ी सुन्दर, तऽ ताहि दुआरे सोचलियै ने जे हमरे गाँव ठाममे विवाह शादी करतै तऽ आओर बढ़िआँ रहतै ने, ताहि दुआरे। आओर तऽ कोनो बात नहि छै। किया से हमर मम्मी पापा जते करतै हम ओते करबै, जते खुश होतै, आगे खोजे नहि पड़त। तऽ हम की कहै छी बाबा, तैँ कहलहुँ अहाँके इच्छा यऽ से कहू ने। अच्छा के छियै बोलू तऽ? कहब तऽ अहाँ जे छै से रिसायब। नहि रिसेबै, कहू ने। कहब? सुनू। बोलू ने। सब लड़का एहिना बोलै छै। हमरा अहाँके बड़ी प्यार बड़ा सुन्दर जकाँ बुझाइ। ओहिना कहै छै सब, ऊपर ऊपर प्यार माया देखाबै छै आ भीतरमे झूठी। अहाँ तेहन लड़का समझै छियै हमरा की? तब की? सुनू ने। बोलू ने की? मन तऽ हेबे ने करै छै कोनो ताकी, मन होइत रहै छै हर समय विराटनगरे वाली दिसन ताकी। हँ हँ झूठो से। अखन 2-4 दिन जे छै ने नहि जाउ ने घर, जेबे करब, भेँट घाँट हेतै ने, गपशप हेतै ने अपना। जेबै हमे काल्हि, जेबै। काल्हिए जाइके रहत, आइ कथी लए एहनके भेट लेलियै? हम यहीँके भेटै एलियै। तऽ गाय चरबै लए एलियै, एलियै भेटलियै बेल्टा, हमहूँ बुझलियै बेल्टा भैयाके जे छै से सारि छियै। आब सब पात परिचय भए गेलै, दू गोड़ाके बीचमे एक दोसरके नजदीक सब चीज भए गेलै। अहाँ कहै छियै ने, अहाँ एना करू ने, हम अहाँके कहू की करै छियै। आ चीर कऽ देखल दैवला चीज नहि छै जे अहाँके चीर कऽ देखल। अहाँसँ हम बेहद प्यार करै छी। चलू ने। की? काल्हि एक दिन नहि जाउ प्लीज। कथी लए रहबै हम काल्हि? गप सप करबै, एहिठाम पर एबै तऽ आओर कथी? अहाँ कथी कहै छी हम? अखने गप करै छियै तऽ कहू ने की कहै छी। एक दिन काल्हि प्लीज, एक दिन। अच्छा सोचै छियै। सोचै नहि छियै, कहू तऽ फेर देखियौ हमे तऽ इन्तजारमे रहबै आ इन्तजारके समय बहुत कठिन समय होइ छै, ताहि दुआरे अयबै तऽ से कहू। एना करू ने तब। हँ कहू। काल्हि हमे घर जेबै ने, हमर छोड़ै लए तऽ दीदी बिना जे जेतै, तब अहाँ आम साइडसँ नहि तऽ पहिले आम हम अहाँ सङ्गे पहिले भेट लेब। एक काल्हि जेबे करबै पक्का? तऽ एना करू ने, हम जे छै ने से अहाँ हमरा जे छै से अथी कए देब, कहि देब, हम जे छै से अहाँके साइडमे जाकऽ बस छोड़ै टाइममे ओतऽ भेट मिल। हेलो। की भेल? की गुन छियै की हम नहि जचलहुँ की? बोलू ने की कहै छै। ई गुमसुम बैठल छी तऽ केना की कहू? अहाँके तऽ मन होइए जे नाकके बाली देखते रही। तऽ केना करबै तऽ? कथी केना करबै? जेबे करबै। हँ। नाकके बाली तऽ मन होइए हमरा देखते रही। हेयौ जाइ छियै कतऽ? ई चैनलके सब्सक्राइब नहि करने छियै तऽ करि लिअ, ताकि अगला अगला नया नया वीडियो जे बनतै अहाँ लग बहुत जल्दी पुगतै।